आहा, कितना अच्छा खाना बनल है। 10 बार खा लेलियै तैयो ने पेट भरलै। देखियौ देखियौ देखियौ, ई बड नीक लगैया अहाँके। कथी भेल? कथी? ई ढल्ली जकाँ बैठल छियै आ अङ्गना मे बैस कऽ ई थारी मे लऽ कऽ खा रहल छियै। माँ। आँय? कए बेर खेलियै हन भरि दिन मे? एना टांग पसारि कऽ खायमे बहुत आनंद आबै है और एकदम सुकून मिले है खायमे। ओ सुकून मिलै छै? आँय, अहाँके लाज शरम नहि होइया? पूरा गाँव मोहल्ला के लोग हमरा कहैया जे अहाँके पुतोहु अंगने में एना कऽ पैर पसारने रहैया। एहिके ढल्ली कतऽ से हमरा ई अगुआ बजर खसुआ करा देलक? नहि ओकरा आगि लागल रहै, बजर खसल रहै, हम ई ठकैला भेटल रहियै। ई ढल्ली हमरा कपार में हमरा सटि देलकै हमरा बेटा के। माय। आँय? सही में अगुआ के बजर खसतै, कहलकै खाय पिए के कमी नहि मिलतै, आ देखियौ शादी कर देलकै। अहाँ अहाँ बीच में बजैत रहै छी। अखनी तऽ 11 बेर भेलैया खेनाइ, आँय, आ बीच में आबि कऽ डिस्टर्ब करैत रहै छी। एगो चीज कहू अहींके बात, अहाँ 11 बेर जे खेलियै हम तऽ रखै छियै कतऽ कऽ, कहाँ देहमे लगैया से पहिले कहू ने। ककरा दऽ अबै छियै? उठा कऽ खा लै छियै, कोन बाटे निकालि दै छियै? आँय, मुस्कार लागल है? मुस्कार कथी होइ छै हम नहि जानै छियै। उएह ने कहै छै मुस्कार होत, कथी कहै छै नहि जानै छियै तऽ खाइ छियै तऽ एक बेर दिन खाइ छियै, एक बेर राति खाइ छी, से तऽ देखै छियै एहन छी, तऽ अहाँ किया ओहन छी से पहिले कहू ने। आँय? हमरा की पता, हम तऽ खाइ छियै। हमरा अहाँ किया एहन छी हम बताबै छी। जब हम खाय लए बैठै छी ने तऽ अहाँ आबि कऽ क्या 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 करै छियै, ओहि अच्छा खातिर। तऽ कादा से खेबै तहन ने। दुनियामे सब खाइ छै, बिना खेने के छै? केओ नहि छै, लेकिन अहाँ जकाँ केओ नहि खाइ छै। नहि एकटा ढल्ली तऽ कतऽ से माय बाप जन्मेने रहै जे हमरा कपारमे सटलक। दोसर पेटही छी, ढल्ली छी, कहू दिमाग सुनै छै? नहि बात बाजै छी जुएल जुएल। कनी कनी खेबै तऽ ई कटर कटर करतै, एके बेर मे करतै। देखियौ देखियौ केना राक्षस जकाँ, ओ भगवान ओ भगवान, केना राक्षस छी भोजन करै छै। गै माय गै माय, हम एहन लोक नहि दुनियामे देखने छलियै कतहु नहि। आ खाइ छै तऽ देहोमे नहि। देखियौ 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 करै छै नखरा से, हम ओकियाइ छी। अहाँ चैन से खाना नहि दै छियै, हमेशा एना किच किच। हम ने चैन से खा दै छियै जे हम ने चैन से एकरा खा दै छियै। हम्म? कि अपने नहीं चैन से खाइ छै, खाइ छै तऽ लोक मनुख छै, राक्षसी भोजन लोक करै छै। राक्षसी। पेट छी कि खेत छी अहाँके से पहिले कहू ने। पेट हैं? छै, देखियौ तऽ हमर केहन पेट हमर छै। केहन सुंदर पेट छै, सुंदर सुंदर के खाइ छी आ खेलहा कतऽ चलि जाइए, देहमे कहाँ लगै है? हैं, जते अहाँ खाइ छी ओते तऽ साँढ़ भऽ गेलै ती एहन भऽ कऽ। हैं? अहाँ तऽ चोरा चोरा के खाय हेबै हमरो सब बेसी। चोरा तें चोरा अहाँ कऽ मोटा फेर मुँह गेलियै। से भर कऽ बजर करू से कह दै छी, नहि तऽ मुँह पर फाड़ि देब अखने हम। ढल्ली कहाँ के रहितन, ई कतऽ से कपार में सटि गेल? हो भगवान हो भगवान, एते सुंदर एहन एहन लड़की सबके छाँटि देलियै, ई कतऽ से ढल्ला ढल्ली चलि एलै की पता। पगली नहि पेटही, शरम नाम के पता नहीं माय है। के कहबै की, खाय लए बैठै छियै तऽ कहबै? 24 घंटा बुढ़िया किच बिच किच बिच करैत रहै तऽ छै। कही ने जाके फोन कऽ कऽ बहल नहि होइ हौ, केना ने कहै छी। हम तऽ मार घरमे खाइ रहियै तऽ कहियो ने बोलै रहै। अहाँ तऽ खाइ छियै तऽ बजै छियै अहाँ। तऽ खाइ छी तऽ 11 बेर कोइ खाइ है गे? अपना की कहलियै 11 हम बेर खाइ छियै? नहि तू तऽ भात नहि रहऽ दै छी हंडी मे एको रत्ती नहि। दोसर के नहि तू खा दै छी, तू कऽ लै छही, अपने ठुसि लै छी। कऽ कऽ धऽ आबै छी, हम कऽ कऽ धऽ आबै छी आ तू कसि लै छही। आँय? अखनी तऽ बोरा छियौ ने, बोरामे कऽ कसने जाइ छी, पेट नहि छियौ तोहर? हैं? भात सटि गेल छै। भात सटि गेल छै। लाज शरम के पता नहि है एको रत्ती। राक्षस छी ढुकल है, राक्षस छी, मनुख छी कि जानवर छी गे? हैं? देखियौ, हम कनि कनि खाइत रहै छियै 14 बेर 15 बेर। एक एक थारी के लऽ खाइ छी 14 बेर 15 बेर। मनुख खाइ छै 14 बेर 15 बेर? सुनलियै कोइ 14 बेर 15 बेर? सबके घरमे बेटी पुतोह छै। हैं, ढल्ली कहाँ के रहितन, पैर पसारि लै है अंगना में आ बैठ जाइया एना कऽ। हैं? ई पिन खोलू तऽ हमरा तऽ बैठ कऽ नीकसँ खेबै। खोली तऽ हम पिन खोल देबो कि चीर देबो बढ़िया से पिन के, बुझलिही? जे साड़िये के चीर देबो। साड़ी के चीर दियौ, हम बढ़िया से चीर दियौ। जींस टी शर्ट पिन्हबै। जींस टी शर्ट पिन्हबै? लाज नहि होइ छौ? बाप पिन्हे ने रहौ जींस टी शर्ट कहियो? और की, बाप तऽ जींस टी शर्ट लाबि कऽ दै रहै। ओ तऽ आनि कऽ दैत रहै तऽ कहले ने बापके कहली जे हमरे अपने दुहार पर निपऽ दे आ जींस टी शर्ट वाला से हमरा कऽ दे, हम ओतहि रहब, बुझलिही? आ ओहि ठीन के जींस टी शर्ट पिन्हता बैठ कऽ। पेटो नहि शरम नाम भरलै। के पता नहि, पेट एकर मतलब खाइ पेट छियै छियौ हम। कि तोहर दारुण छियौ से पहिले कह ने। इंडिया के गेट हौ, नहि भरे हो पेट? हैं, कथी छौ? हमरा ई पोखरी छौ? कथी छौ तोहर पेट से कह ने अहाँ पहिले। नजर लगा दै हैं? छियै। हम नजर लगा तैं से दै हमर छियै? पेट नहि भरे। तैसँ हमर पेट नहि भरे हम छै? ओ तऽ अपन खाइ छी नैहरामे तऽ देहमे केला नहि लागै छौ, से केला सुखायल जाइ छै दिन सँ दिन? नहि नैहरामे 15 बेर के खाइ रहियै। के एहन कारी भेल जाइ छी तऽ लाल बुंद चेहरा तोहर रहितो ने गे? हैं, कहाँ देह में सही लागै में। छौ? तऽ कहै छै थोड़ खाय देह ला अधिक खाय कथी दिन ला। केहन हम मोटायल रहियै, केहन गोर रहियै, कते सुन्दर रहियै ओ हम अपन गोर नैहरामे। रहियै। एहिठिना अहाँ खिच बिच खिच बिच करि कऽ हमरा कार करि दै छियै। गोर रहबी कादा से खेबही तहन ने, से पहिले कह ने। आ कादा से नहि खेबही। लोक एक बेर सुबहमे 8 बजे 9 बजे लोक नाश्ता कऽ लेलक, तकर बाद लोक फेर 2-3 बजे खेनाइ खेलक, रातिमे लोक खाना खेलक, ओ देहमे लगै छै। से पहिले कह, ई तू कोन खेनाइ खाइ छै, से पहिले कह ने। नहि ई बोरा के बोरा सबटा सप्लाई केने जाइ छी, साफ केने जाइ छी, तू ठुसने जाइ छी। नहि गाँव घरके लोक ने कोइ मुँह बाजऽ दैया जे अबै से कहै छै अहाँके पुतोहु अङ्गना अबै कऽ टाँग पसार ले ढल्ली जइया से आ बैठल रहैया आ खाइत रहैया। तोरा लए घर दुआर नहि है खाइ लए? तऽ हम लोकके घरमे जाइ छियै खाइ लए, अपने घरमे नहि खाइ छियै? खाइ लए लोकके घरमे जेबही से खाय देतौ लोक तोरा, बाहर से झाड़ि कऽ विदा कऽ देतौ ओहिठामसँ, बुझलियै? गाल बजेबही तऽ गालके चूरि देबौ बढ़िआँसँ, से कहि देलियौ हम। गलफुल्ली कहाँ के रहितन। नहि एम्हर ओम्हर तकै है, कथी थारीमे चाही आरो? हाँ। हाँ, लाज नहि होइ है बजत के की केहन ओम्हर ताकै छी, चाही की? हैं? भात आरो? टूटि गेल छै। हाँ, चाही। लाज नहि होइ, शरम नहि आबै है, विचार नहि होइ छै? कोन कोन खानदान के छाले, केहन तोर माय बाप छौ? हैं, हमरा कपार में कसार देलको निर्लज्जी बेसारनी कहाँ के, ठूस खूब के, बुझलिही? कस ले।